मर्दबा तऽ कहलक अखनी पैसा नहि पठेबै, एकरेसँ मांगि लै छी। कनिया, कनिया। हाँ दीदी। कनि एना आबे ने। अइली। कुछो करै छ की? नहि, कहू ने, कोन काम यऽ? एखन कनिया कथी कहिय, भैया तऽ कहलकै कि एहि महीना पैसा तैसा नहि पठेबै, बोल दोसरे काम ओकरा भऽ गेलै। कहलियै कि 4-5 हजार रुपया दहो ने घर खर्ची लए। ये दीदी, अहाँके दियोर छलै पैसा पठेने नहि? हाँ। से सठि गेलै। हे, झूठ कैले बजै छै? केना सठि जेतै? धरना हेबऽ ने पैसा। आइ दीदी, अहाँ से हम लाथ करबै, पैसा रहतै कथी नहि देबै? पैसा में कोनो पानि पड़ै से? ए, से बात है। आइ हे, 3000 नहि होता? ये दीदी, 1000 तऽ होबे नहि है, 3000 कतऽ से होत? हम बुझै छियै ने, हमरा बेर में सबके लुत्ती छुची लागि जाइ छै। हम जखनिये मांगे छियै ने, तखनिये कहत कि नहीं है पैसा। ये कैला ओहन बात बजै छियै? हमरा घर में लगतै लगतै दोसर कोई के घर में। नहीं नहीं, बेगरता के लागी नहीं रखना हमरा कहाँ दुन ढौआ। कैले ओते सिखबै छ हमरा? कह ने दिए के मन नहीं है। अब नहीं दिए के मन है तो दूसरे से काम चला लेबै हम। आ ये अब नहीं तो अहाँके कतऽ से दू आइ? हाँ। ओते हाँ। कस के बाजऽ बुझलियै। अबै हाँ। छियै। हाँ, बुझलियै बुझलियै। बुझलियै, हम सब बुझलियै। ठेला वेला बुझै छी। जकरा लग जाब हम कर्जा उठबै लानी तो बाजब तो गल करे से पहिले। सौतीन लग छलैया पैसा, लेकिन दिया नहीं चाहलकै। लेकिन केना लेतौ सप्तरी वाली तोरा से पैसा, से तू देख ली। कथी भेलै दीदी, कैला ओना गरमायल छियै? कथी भेलै कहबा तऽ देबह की आँय? अरे, हमरा लग रहती उ चीज तब ने देब। कथी भेल, कथी लेबै से? दह तऽ 5000 रुपया दह तऽ। 5000 कतऽ से लई हम? कतऽ से लबै है? जतऽ से साई पठबै है ततऽ से देबह। साय पठबी तऽ खर्चा होई कि कोनो घर में सैता के रखाई है? सबके सबके एके रंग के मन है, एके रंग के। हम बुझै छी कि नहि तू कोन बिसन खुंडी छ। आँय, तू तू तऽ तू हमरा देखऽ नहि चाहै छ, हम सब बात बुझै। आइए दीदी, हम अहाँके केला नहि देखऽ चाहब? पैसा रहती तब ने अहाँके हम दू। नहि छ पैसा। अभी तऽ नहि छलै तऽ उठि गेलै। हाँ हाँ, होते होते, जा जा, तोरो बात हम बुझ गेली। अभी ता नहीं है, कहाँ दुनू उड़बै छ, उड़बै छ, पैसा पठबै छ त हमरा लागी नहीं छ, आ दोसर अड़ोसिया पड़ोसिया के देख लागी रहै छ। आ भैया जे पैसा पठबियै तऽ कथी करै छियै? ए, तू हिसाब लै छ हमरा से? नहीं पठल गए महीना तै खातिर मांगी छन, तै खातिर हाथ छोड़ै छियै। नहीं नहीं पठल किया झूठ बजै छियै? ए, चुप, झूठ कैले बाजब? तोरे सनक झूठ बाजी छी? दोसर गोतनी दियादनी ल जाइ छ, मुंह ठोर बड़ नीक ह, ओकरा आर के बड़ नीक लगै छ। हम नहि निमन लगै छियै ककरो। जा, हम दोसरो से खोजि लै छी पैसा, जा। एकरा देह में तऽ अलगे आगि लगरे रही। दीदी, ये दीदी, बाहर निकलू ना। हो कन्या। बड़की गरमाइते गेला, पैसा नहीं देलियै अहाँ? हम ओकरा कतऽ से पैसा दिया? रहते पैसा तब ने देबै। हमे नहीं देलियै पैसा। हमरो से आयल छली मांगे लाग, रास्ता में भेट गेली ना तऽ कही कनिया के 5000 हवा, तऽ हम कहलियै, हमरा कतऽ से रहत? तऽ एहि लागी हमरे पर उनैठ के हमरा तऽ केहन केहन गारि पड़लक। तऽ ओहने सबसँ भीख आ ओहन जे ठोर मुँह रहतै तऽ के देती पैसा? के देती ओकरा पैसा ओहन? कहली, सुनू ने, हमरा बाजार जाइके, चलू ने, सामान घटि गेली लेबै। कोन सामान लेबह से? तरकारियो लऽ लेबै आ मेकअप के सामान सब लेबै, चलू ने। अच्छा चल, तऽ रुक, गेट लगबै। चल। जल्दी चल चप्पलो तऽ ना। फेर हदा चल। हे कनिया, चल आ, सवेरे चलि आ बाजार पर ना हमर पहुँचतै। चलती झबा चलती, अपन दियादनी दियादनिए नहि आ पड़ोसियाके दियादनी दियादनी बने। ए, बाजार गेलैया तू नहि, इहे मौका है। ठीक है, जो। अखनिए था चलि जेतै घरमे हो ढौआ कि नहि। सप्तरी वाली भौजी है, सप्तरी वाली भौजी है। ओए, घर खुलले जा एना से निकलै छी भौजी? ई अहाँ तऽ घर नहि है, अहाँके दियादनी के घर है। हाँ, दियादनियो के है बौआ ये। ए, तऽ कथी करै छली ओकरा घरमे? गेलैया बाजार, बुझलियै? हाँ। कहलकै बर्तन धोइ कऽ धऽ देलक, धऽ देलक। बाप रे बा, अहाँ ओहोमे ओकर बर्तन धोइ छियै? कहलकै आब की करबै, दियादनी है, छोट है, गलती कऽ ले है। ए, ताहि दुआरे। ताहि दुआरे। कहने छली ने पैसा दिया। हाँ। नहि भेल व्यवस्था। तऽ नहि भेल व्यवस्था तऽ हमर मुँह निहारै लेलियै, जाउ ने लगसँ। कहलियै कहि दै छै, कैला आस लगा कऽ रहतै, ताहि दुआरे एलियै। तऽ अहाँके पैसा मुँह लऽ एते कऽ अयती सुन्दर तऽ बुझतियै। अहाँके मुँह एते सुन्दर नहि है से हमे आब मुँह निहारे लए। अहाँके मुँह बड सुन्दर हबा तऽ नहि बेजा, हमर मुँह जेहन हबे कि अहाँके सनिके हबा। भलाई के जमाने नहि तऽ कैला गेल छलियै हमरा लए मांगे लए? भलाई करती, पैसा देती तऽ बुझते भलाई के लिए। पैसा तऽ देली नहि तऽ कथी के भलाई? ए आ नहि देली तऽ हम खराब भऽ गेलियै। तऽ हेबे करी। जाउ ने तऽ कथी मुँह तकै छियै आँय? आइ दिन से नहि आब मांगे लए हमरा लए पैसा अब तैसा। तऽ जाउ ने, बुझि गेलियै ने भिखारी छियै कहि कऽ तऽ। अच्छा। भिखारी है कहाँ दन, एकरा देलकै तऽ बड़ बढ़िया, नहि देलकै तऽ नहि निमन। हँ हँ, जाउ जाउ, आब हमरा बेगरतो नहि है पैसा के, भऽ गेलै पैसा। आब कन्या, अरे कन्या, ओते जे तू पैसा उड़बै छ, ओते जे मेकअप के सामान छै, घरवाला कुछो नहि कहै छौ? घरवाला विदेश में तऽ कतऽ से जनतै? हाँ, विदेश में कहाँ भीड़ पड़े है, विदेश में पैसा के गाछ है ना, तऽ तोड़ तोड़ के तोरा लग भेजै छै। दीदी, जल्दी चलू ने, हमरा काम होइ जहाँ जनबे करै छी ने। चलू। हमरा 1000 रुपया दऽ दू, हम जाइ छी दुकान वाली के दऽ दे, अहाँ हमरा से काल्हि लऽ लेब, बैंक में से छोड़ा के आनबै। गोटे रुकू, हम देखै छी। गरमो लागि गेल बहुते। जा भाई कन्या, घर में तऽ पैसा नहीं है। कथी भेल से? गई माय गे, खुद हम धऽ के गेलियै, क्या नहीं गेलियै, क्या आयल छलै घर में? पैसा के लऽ लेती दीदी? ये कन्या, नहीं है पैसा घर में, 5000 छलै गइन कर रखने। ये दीदी, कहियो ना पैसा नहीं दै के मन है, अहाँ घर में ढुकली आ चलि एलियै, कहाँ तकलियै पैसा नीमन से? ए कन्या, हम तै लए धऽ के गेल छलियै, तै लए हमरा सुरता नहीं रहता आँय, ओहि लए धऽ गेल छलियै तऽ कहाँ गेलै पैसा? एक बेर नीमन से तकियो ना, पैसा दै के नहीं मन है। ए कन्या, केहन बात होइ छल, नहीं है, ओहि जरे छलै ने, तै लए पैसा हेबे नहीं है। देखियो ना पंगो इतनी नीमन से। तकिए के आयल छलै घर में, दीदियो नहीं है, रुको तऽ हम देखै छियै एक बेर आरो। हाँ, देखियो नीमन से, कतौ धरा गेला नहीं भेटी है, नीक से तकियो दीदी, भेज जायत। ते कन्या, नहीं है के, तकलिए सब तर बिछान और झाड़ झाड़ कऽ। अहाँके दियादनी से पूछियो ना से केओ आयल छल अंगना में कि नहि? रुको, पूछै छियै। दीदी, अति आता। दीदी? कोन दीदी? केहन के दीदी आ कहिया के दीदी? के हमरा हल्ला करे है? ये दीदी, हम हल्ला कर छियै, अति आउ ना। हम कैले जाब ओतऽ? ककरो दूरी पर कथी करे ले जाब एतऽ ओतऽ? ये दीदी, रुकू ने, कथी कहै छियै? हाँ, रुकले छै, घर कथी कहै छ? अहाँ छलियै अंगने में, केओ हमरा घर में ढुकलै यऽ? घर में हम वहाँ देखे पर रहै छियै के ढुकलै आ नहि ढुकलै? पहरदार बना के गेल छ हमरा। दीदी, अहाँ तऽ घरे में छलै, देखले होबी ने? कैले कथी भेलै से की बात है? दीदी के पैसा चोरी भऽ गेलै, ओही दुआरे कही हब। पैसा चोरी भऽ गेलै? ओकरा पैसे नहि छलै, 1000 नहि छलै, चोरी केना भऽ जेतै? ये दीदी, छलै यऽ पैसा, हम घर दुआरे छलै रखने पैसा, सेहो के दुना लऽ लेलकै। हम लऽ लेली जे हमरा कहै छै? ये दीदी, तऽ अंगना में छलियै यहीं आय, तऽ दोसर आदमी के लऽ लेता? के अइलै दोसर कोई हमरा घर में ढुकबे नहि नहि नहि, तकर मतलब हम लऽ लेलियै, हम लऽ लेलियै। नहि नहि, हम लऽ हमरा तऽ लग यही ले ले छी पैसा। हम लेना छै? हाँ। धचियाही गए, तू देखलिया हम लेली पैसा? दीदी, कह दै छी, फालतू नहीं निकालू मुंह से, गाड़ी पारी हमरा लगी नहीं। कथी अधिकारी नहीं पड़ती है जो न अपन अंगना घर है, हमर अंगना घर में कैला आबै छै सटियाइला? दीदी, ये पैसा ये चोरी ले झरे ये चोरी न होतो, ये चोरी, ये चोरी न होतो, तू जे गेला कि नहीं उहे अंगना आयल होतो। हम तऽ गेल छलियै ओकरा जे तम केना चलि अबै? ए, कखनी चोरा लेने हेबे, कखनी चोरा लेने हेबे, जखनी संग करे ले तखनी ये चोरा लेने हेबे। चोरनी कौन छै? अरे दीदी, एकरा जोरे हम गेलियै बाजार पर तऽ हम पैसा छलै छी तऽ उ केना चोरा लेतै? हम तऽ एहन तऽ 3-4 गो मौगी सब आबै हो तोरा घर में तऽ उ सब चोरे न होतो। हम ठिका तऽ नहि लेने छियौ, हमरा कैले कहै छै? हमरा कैले कहै छै? कोई नहीं एलै यऽ। हाँ तऽ ये कोई दीदी। नहि आयल, हम ठिका नहि लेने छी। ये दीदी, केओ आरो नहीं चोरले, ये चोरले हब करिकिया। गए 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 धचियाई गए, कथी मन बहुत रह गए हाय? हमरा पर तू कथी के जाओ पूछी गए? जो अपन घर जो, अपन घर जो, चीर देबो। हां, चिन्ना चिन्ह। ये केओ नहीं चोरले, ये चोरले हब पैसा। कहि देलियो सौतीन, या हमर अंगना कनी, या अंगना कनी पांग नहि देलियो तऽ फेर गेले। कथी बात, कथी बात? ये दीदी, अहाँके हम गोर लगै छी, लेने छी तऽ कहि दू, अहाँ ओ पैसा पैसे राखि लेब। है, हम कहन के लेना छियै जे हम पैसा राखि लेबै? आँय, हम नहि लेने छियै पैसा, हम दोसर से मांगै छियै पैसा आ कहाँ दुनिया एकरा से पैसा मांगली तऽ हम उ राखि लै छियै, कहाँ दुन चोरा लेलियै। अनसुहात वाला बात नहि कर, जो चुपचाप आ खोज के अपन पैसा। हम नहि लेने छियै ककरो पैसा उसा। त केकरा ले जी खोजे आ ला? देखो देखो, हमरा पितने लहराब, जतऽ मन होइ छै ततऽ जा, लेकिन हम नहि चोरन छी से कहि देलियै। जा पुछिया अड़ोसिया पड़ोसिया सब छ ने तोहर अपन लोग, तकरा से पुछिया, हमरा से नहि पूछ, पड़ोसिये सब चोरा के लऽ गेल होत। हम कतऽ जाउ लोक सब पूछे ला नी? आ पैसा तऽ ले है ई है, आ ओना हमरो मन में डाउट मारैया। नहीं कोनो बात, लेने है तऽ 5000 रुपया हमर लेने है ना, लेकिन एकरा हम 5000 गाड़ि पड़बै पैसा खातिर। नहीं होते, एना नहीं होते, हम बैठ के गाड़ी अबै छी दुहाइ। हे भगवान, जेहने हमरा घर में से पैसा चोरी कयल गया तेहने ओकरा रोटी पर नून नहीं जुड़ै, आ सब दिन ओहने झोली लूती लगले रहि जाए, ओकरा बेटा के दुर्गा माई के भोग चढ़ जाए, आ ओकर साई मर जाए। हे भगवान, आ जमाइयो मर जाए, आ सब मर जाए, सातु खानदानो मर जाए। ओकर केना कमर पैसा लऽ ले लगा? ककरा गाड़ि पड़ै छी, ककरा? आँय आइए तहन केला लगे हेबा? आँय अंगना मे नहि, ओतऽ जो दूरा पर। कैला जाउ ओतऽ? पैसा भेल घर में चोरी आ गाड़ि पर दियौ दूरा पर? हाँ तऽ घर में चोरी भेलै तऽ घर में आदमी छेबे केलै कि जे चोरलकै तकरा परवा जाके जानो तऽ दरवाजा। तऽ ये दीदी रुकू, तऽ अहाँके केला लगे, केला लगे? हमरा लगै नहि है, लेकिन तू अंगना में ककरा सुनबै छी? आँय, जे चोरे न हो से सुनतो ने। दरवाजा पर जो ने। दरवाजा पर केला जाउ, केला जाउ दरवाजा पर? चुपचाप ओतऽ चलि जो, अंगना में गाड़ि नहि पर, नहि तऽ बुझि ले। अहाँके लगे तब हम पैसा अहीं लेने छी, अहीं छी लेने। के लेना है? तऽ के लेने? हम लेने छी पैसा? अहाँ लेने छी। कथी अहाँ लेने छी। कथी सबूत हौ? अहीं छी हमरा घर में ढुकल। के कहलकौ या? आ जब अहाँ नहीं लेने छी तऽ खेत में बेट लगैया। हाँ तऽ लगे है ने। नहि, चोरनिया के गाड़ि पर ने जाकऽ हाँ, हमरा तऽ गरियाबै, चोरनिये के गरियाबै छी ने, अहाँके तऽ नहि अंगना गरियाबै में छी। हमही छी, हमरे गरियाबै छी। हाँ, हम गरियाबै छियै। हे भगवान, जे चोरनिया सब दिन हम ढौआ होइत रहे ने, तकरा बेटा के दुर्गा के बोल देबै। हम बोल ओकर देबै। बेटा के होतै तकरा बोलि देबै। हे गार नहि पढ़ू से कहि दै छी, अहीं छियै हमर पैसा लेने तब। हे, कहै छौ नहि लेने, हम तोहर पैसा नहि माय सुनै। गे, तऽ केना ने धकलै छियै? केना तऽ धकलै छियै? धकलेबै ने? आँय, केहन के गाड़ि पड़बी तू? कहै नहि है एकटा चोर या उल्टा सीना जोरी से करै छियै अहाँ। देखबी तू? कथी देखबै? देखबी? कथी? हे भगवान, जे हमरा चोरी के इल्जाम लगेतै तकर कथी? साई मरि जेतै। तोरे मर जेतू। तकर भाई मरि जेतै। ए, तोरे भाई बाप सब उसरंग भऽ जेतौ गे। हमर भाई बाप? हाँ, तोरे तोरे। मताय, तोरे बहिन, तोरे बाप, तोहर, सब देखी तोर ना। खानदान उसरन भऽ ए, जेतौ। ए, ए, ए। छिछी लागि जेतौ। ए, ए, ए। पोछिया ही ए, कहीं भनसा भात करै करू ना, तऽ। खाना खाएब। नहीं। भाई बाप के खेला से होत। साई के करेजी खैतै। ए, ए, करेजी। ए। करेजी के भुज लिया के। ए, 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 बंद कथी कहला बंद करतै? कथी कहला बंद करतै? कथी के गार गरबल भऽ रहल है के? जान गेली धोचिया हमरा चोरी के इल्जाम लगै। नहीं, उ कनिया हमरा कहलकै या से एकर पैसा चोरी भऽ गेलै से बात। हाँ, तोरे घर तक छत पे बेट लगे गरियाबै छी तऽ। गरिया पैसा तऽ ओकरा लगे है। हमरा लगै नहि है, हम कहै छी दरवाजा पर जाके पढ़ो। कखनी कखनी तोहर पैसा चोरी भेल, कखनी? ओहि कन्या जोर हम बाजार पर गेलियै, अयलियै तऽ पैसा नहि छलैया, धऽ के गेल छलियै हम घर में। ए तऽ एतने देर में चोरी भऽ गेलै, बुझ केना? कथी केना? हैं, कथी केना? एना हंसै छियै? बर्तन मजै ला कहने छलऽ एकरा? हम केला कहब ओकरा बर्तन मजऽ? कथे हमरा काबू नहि हबऽ से। रौ बाप, तऽ भौजी ए। अरे हम जे अंगना एलियै तऽ अपने बर्तन मज के ओकरा घर में धरऽ गेल छलियै। बोल गिलास तऽ धऽ देलियै ओकरा घर। भैया, ये छलै ढुकल? हाँ, ई तऽ गे निर्लज्ज, लाज नहि हो गेल? लाज नहि ढुकल छियै तऽ चोरी ढुकल छलियै कि नहि छलियै अहाँ? ढुकल छलियै गिलास धरै तऽ चोरी नहि केलियै अहाँ? नहि करलियै हम चोरी। तब हम कहै छी गार पर छी तऽ कैला नहि एकरा केलियै लगै चोरी? है? नहि केलियै चोरी हम। नहि केलियै चोरी? नहि क्रिया नहि खेबै केलियै। अहाँ? क्रिया खेबै? क्रिया केहन के खाओ। भैया, हम हाथ जोड़लियै से दीदी कहने लेने छी तऽ कहि दुआ, तब नहि कहलक हमरा। ए, पेट वाला बेसी नहि बाजू, नहि तऽ पेट फाड़ देब। हाँ, पेट फोड़े कहाँ तनी, दोसर के चोरी करे लाजो नहीं लगिया चोरी ए, करे। चोरनी नहि कहू, हैं? चोरनी नहि, अहाँ चोरनी छी तऽ चोरी चोरनी केली? तऽ एकरा घर में केली? एहिके मतलब एकरा घर में, अपने घर में केली ना? हाँ, करली जानि के। गई माय, या, जानि के हम या, कहै छलियै यौ। या देखला कनिया, देखला? नहीं नहीं, अहाँ के घर में गेली तऽ पैसा नहीं देलियै ने? उ अपन दियादनी भेल, पैसा रखनो छलै 5000, हमरा नहि देलक। कहतियै ने 2000 लिअ दीदी चलाइ, नहि देलकै। केहन जर लागी? तऽ हे सब दिन कथी अहाँके ठेका लेने छियै हम पैसा दै के? हाँ, तऽ चोरिये ठेका करब। लेने छियै? हाँ, तऽ चोरी चोरिये कर दियौ करू। तऽ दियौ ने पैसा। पहिले देब से। चुपचाप कहि दै छियै, हमर ढाबा दऽ दू ना, नीक बात नहि होत तऽ बैठाबै हम छी देखने गाड़ी के हम। हम देखने छियै कनिया, बुझला? एकरा ई तोरा घर में ढुकल चल, ई नहि दै छ पैसा ना तऽ बिहान पंचायती बैठाबऽ। हम बैठेबे करबै पंचायती। पंचायती बैठेबे करबै। दू लोग पैसा दऽ दे है। देखा, अखनियो कहै छै सोहर दे मुँह, पैसा राखि लिअ। नहीं दीदी, दऽ दू ना दीदी, दऽ दू ना। हे नहि केकरो कहब, दऽ दू। कथी नहि कहबै? आब तऽ घिनाइए देल है। 5000 रुपया तऽ रखने आइ छियै। दीदी, लेने लेने जे छलियै तऽ उहे मुँह से कहै छी, हँ कनिया हम लऽ लेलियै। अगर तऽ हमरा नहि तऽ तू देल है कैलो नहि, तू देल है कैलो नहि? हम मांगलियै तऽ हम पहिले चोरी तऽ नहि केलियै या? आँय, पहिले हम चोरी केलियै? त ये हमरो बाल बच्चा जे बाहर में पढ़े है त कथी के पैसा बुझो पर पेला रखने छलिए नै। हां पैसा बुझबे हमरा सिखबे नहरा पठबै ले कि धिया पुता के पठबै ले ओते अथी नै करे। 1000 रुपया दै छै बुझल, हमरा 4000 के काम छै। 1000 ल जा पूरा टावा दा दू फेरो देख ले, फेरो हम कहि देबो हम चोरी नै केने छियै। कतनो पंचायती बैठे हो त सब वाली नै बकत। हां त लाओ ना, त लाओ ना 1000 द दू आ 4000 अहाँ बाद में द दू। हां फेर कर चाप नै, हमरा काल्हे चाही। जहिया हमर साई पठा देतै गेल त हां ये जहिया होतै दे दू ना। केहन है चोरनिया गाल नै लागत दै छाल हमरा बाप रे बाप। नै कुछ कहै छी नै कुछ। बाप रे बाप मर्दावा जे सुनते से ओते ढुआ पठा देला चटे में कथी कह लै छी त हमरा की करते की नै।